बनूंगी, मैं अपने बहू के पुजारी बनूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, जो कहेगा मैं सो सो करूंगी, जो कहेगा मैं सो सो करूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी। आह, आराम लग रहा है ना? हाँ, बाप रे बाप, हाथ टूट जेतै, हाथ टूट जेतै। देखै छी, देखै छी, आँय, देखलियै ई बुढ़वा बुढ़ौरा के की भेला, की भेला? रे, ऐसा नीक तऽ मौगी में जन्म लैता, मौगी में जन्म लैता जे बियाह होइतौ ना, से किया? तऽ तोहर सएह तोरा देब तोरा। से किया? हमरा दुनू से बहू के इंटरफियर किया करै छी अहाँ? आँय? तों तऽ बजबे नहि ससुर कर। छी, ससुर जकाँ रहू। तैं इएह बात जे हम कहिया जे पुतोह छ तऽ पुतोह वाला आँय? लक्षण लागै से चाही। में प्यार मोहब्बत होय तऽ तोरा हाँ। देखल नहि जाइ नहि। आ जखने हमर सबके प्यार मोहब्बत शुरू होय, झट सन तू ठाढ़ भेल छ, हाँ। इंटरफेयर करे लागै छखन। हैं? ए साला, बाप घर जगह बाप नहि जगह छौ। रह। हैं? हैं? घर नहि छौ। घर किया हो? छप्पर पर आँय? चढ़ के दे जात बहू के, दै के मतलब की? हैं? जब मौग मेहरे भ गेला। हाँ, किया नहीं? आँय? मौगी के सेवा करते त मौगी के गुलाम भ गेलै, मौगिया हा भ गेलै, आ my बाप के सेवा करते त मर्दा बाप भ गेलै। ई कोन अथी के लीला है? कता के छै? एक देह जरैया, देह देह जरैया, जरैया, केकरा देह तेकर जरै पीछे तोरा टांग अड़बैत देह? रहिया। अपना डार्लिंग। काम पर ध्यान दियो गए, लबर लबर हमरा दुनू बाप प्राणी के बीच में नहीं करे। ए रे रे, तोरे भलाई के लेल कहै छियौ। की हमरा भलाई के लेल? समाज में कतौ इज्जत नहीं हेतौ। हमरा नहीं बुझली इज्जत ना? प्रतिष्ठा चाही। आँय? हमरा खाली बहुत चाही और कोई नहीं चाही। गांव समाज माय बाप सब भाड़ में जाए, हमरा हाँ। खाली बहुत चाही। हाँ, बहुत हम तोरे सुन टा रहा, छौ ना। हमर बहुत सुनरी आ बाकी सब बन रहा, बन हे बन रहा, भगवान, बन। हे भगवान। रे रे, कनिकबो हमर इज्जत कर ना। कथी इज्जत कहै? करे वाला बात बजबे तने अहाँ के इज्जत करत। आय बूढ़ सूढ़ के काम रहे छै दलान ओगरनाइ, का? माल जाल के सानी पानी मौगी नहीं तऽ घर में एकरा ढुकल पुतोह के रहतौ। बीच में घुसनाइ नहीं रहे छै। हर दिन जहिया जहिया अहाँ के सेवा के लिए तहिया हाँ। बीच में टपक जाए, बीच में टपक ओकरा जाए। देखे ला आबै छै। तोरे भलाई के लेल कहै छी। हाँ। कोन भलाई? हाँ। कोन भलाई? से बहु हम छियै, हाँ। दुनू जीवन साथी छियै, जीवन संगनी छियै। हाँ। हमरा दुख सुख में हमर से रहते, हम अपना से के दुख सुख में हम रहब। आ दुनू गोटा सेवा करबे, दुनू गोटा प्यार हाँ। मोहब्बत करबे तब ना तोरा पोता होता, तब तोरा दादा दादा कहता। आ बीच में जे इंटरफेयर करै छ त कतऽ से दादा दादा कहता, कतऽ से कहता? बुढ़वा बुढ़वा मारि दे सा, मारि दे। मरियो कहाँ जाइ छ? मरि जेबो तऽ मारि ठीक दे। रहतै। काल छियौ ना। काल नहि छ? हाँ? हाँ बहू। नाक तऽ कटाइए गेला गाम में। हाँ। कहाँ करे? देखिया खून निकले है नाक में से, देखिया। देख। देखी कल नाक कटा दे, कहाँ खून निकले? तोरा बुझानाइ बुढ़वा। आ दिल्ली पैदल जेनाइ बराबर हाँ, छै। चल जाओ दिल्ली। हाँ। जल्दी जाओ। ए, ऑर्केस्ट्रा में दुनू प्राणी चलि जो। हाँ। हाँ, आ नुआ पेन लिहे आ एना एना के डिस्को डांस हाँ। कर। हमरा से नीक तऽ तू ही नाचै छह, हमरा से नीक तू ही कोई नाचै बात छह। नहीं, चलि जा। कोई बात नहीं, चल जेबै दुनू सिया बौआ। हाँ, नहीं बुढ़िया मरि गेलै, ओ जे बुढ़िया रहितै, सुन ना, हाँ, अपना दुनू तऽ प्राणी जहर खा कऽ मरि अहाँके जे जेतै। सेवा करै छली से नहि अथी भेल बढ़िआँ से। चलू घरमे करुआ तेल पका के ओहिमे लहसुन धऽ दू, दू चारि गोट अथी, आ तकर बाद बढ़िआँ से पका के मालिश कर। चल। जो। ई बुढ़वा इन्हर जो जो, अब इएह रहि गेलौ हँ। घरमे हाँ। नहि, यहाँ से कहि दै छियै। झाड़ा फिरतौ तऽ पैन छुआ कऽ दियही, पैन छुआ कऽ दियही। जवानी है दीवानी, चल मेरी धन्नो, चल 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 धन्नो, हे हे धन्नो। सुखा। हाँ काकी। कतऽ एते हड़बड़ायल जाइ छी साइकिल पर? कतौ नहीं, बहू के ले, बहू लग हाँ गेल छलै सेनु टुकड़ी लाबेला, चूड़ी लाबेला। आबैत खान हमर बहू कहलकै ये घर वाला जी, हम कहलियै हाँ ये बहू जी की? कहलकै जाओ ना 4 गो समोसा लेते हैं। अब तो आ जाइ छै चौक पर लाबेला। ए चौक पर बहुरिया ला? हाँ, बहू के जे सेवा करबै तब ने मेवा मिलतै गे। ए हाँ, गेल छलियै यहाँ ने घुमै लए। केने? मंगला के देखथिन। हाँ। देखल नहि जाइ छै। कथी नहि देखल जाइ छै? रो मंगला बहुरिया के जाँतैत रहै छै। ई तऽ कोन सेवा सी बड़ी करैत रहै छै। आहा। आ ओकर बाप कहै छै टेरबे न कर छै, एको रत्ती ने बाप के शरम होइ छै, ई ने तऽ लाज। कोन सी बुरी बात है? बहू के सेवा नहीं करते, बहू के टहल नहीं करते, बहू के साया साड़ी नहीं खींचते तऽ कोना दिन जेतै? बढ़िया काम तऽ करे। हमहूँ बहू के सेवा करै छियै, तहूँ। साया साड़ी खींचै छियै, बर्तन मजै छियै, जे बहू कहै वएह करै छियै। अरे तोरा आरके गाम के रूल व्यवहार बिगाड़ि देलही। आँय? आँय? काल्हि जे तोरा आरके एना करै छी तऽ काल्हि तऽ हमरो बेटा पुतोहु करतै, काल्हि ओकरो करतै, ओकरो करतै, ओकरो टोलपर। ई कथी टोलके गन्हाबै छी? गे सोशल टोल के आदमी ने, सब टोल के आदमी छै बनरा बनरी, आ हमर बड़ सुनरी आ हम सुनरा। ए, कहलकै हम सुनरी, हमर सैह सुनरी। हाँ। आ गाम पर लोग भेलै बनरा बनरी। तोरे टा के लाइट जरै छौ, तोरे आर के सिखतै, हमरो आर के अंगना घर में यही ना कर, ई भात सब नहीं कर, ई टेबा छोड़ दे, हटा गाम घर में। बुझी आगे बहू के सेवा करना कोनो गुनाह छै की? ए। हाँ, बहू के जते सेवा बउए करबै। जानबे न रहो सेवा करे छी। बुझी। हैं? बुझी आगे बहू हमरा नहि जन्म तऽ हमर धिया पुता के जन्मेलकै ने। हाँ, दू दू गो जे लाल गुलाब माय देलकै। बाप हाँ। के सेवे न आ बहू के सेवा ओहिना ओहिना। मंगला कर छै तने तहु कहावत में नहीं जो जो गे, सुनो सुनो सुनो, कहावत में नहीं कह जय गणेश जय गणेश देवा, आ my बाप के झाड़ू मारब बहू के करब सेवा। खब के करिहा सेवा, आ काल्हि जे तोरो हेतौ पुतो हाँ। तऽ ओहिना बेटा के करतौ से बहू के सेवा, तोरा माय बाप के छोड़ि देतौ। जो न जहिया हेतै तहिया देखे जाइ छै। बानी टोल पर बानी लगबै छी, टावा दशा हेतु। दुख संगे बितेबै बन का जीवन साथी। हम बाप रे बाप, खूब काकी, गाना गाबै छै। की कहलकै की गाम करहो हुल हाल आ बोह मांग चुम्मा। की भेलो एनिया ना काकी रोड सब पर से ठीक हटि के छौ निकल- ने? सब ठीक छै, तू ठीक छी ना? हमे ठीके छै रे मंगला। हाँ। बाप रे बाप, तोहर गप जे भरि गाम सुनै छौ ने तऽ हमरा तऽ मन कहैए कि आब ओना माथा जेबो ने करी ओहि लोक सब लग। हमर गप तऽ की हमरा बारे में की गप सुनै छी गे? मगर सुनै छियौ बापके धकियाबैत रहै छी आ बहूके सेवा करैत रहै छी, जातैत रहै छी। एक बात कही तऽ बहू छै तऽ बहू के सेवा नहि करबै? ओ जान के स्त्री छै, आँय, सुख दुख में साथ दै छै, संग जीबै साथ संग ए। मरबै दुनू गोटा दुनू प्राणी। तोरा आ बुढ़वा जे छै देखतै। पाकल आम आइ छै काल्हि मरि मरि जेतै। जेतै तऽ ना। बहू के हम छोड़ि दियै, सेवा नहि करियै बहू के? एकटा बात कहता, तोरा आर के देखते भरि गाम में जते गंदगी फैला देलही, भरि गाम में जे ओहिना करते, ई नीक वाला बात छै? और नीक बात छै ने करते? नहि छै नीक वाला सब बात। अपन अपन बहू के सेवा करते हैं? ए, सेवा माय बाप के कहलकै खिस्सा के पैर ओना के धकेल के दही आ बहू के सेवा कर। ओ माय बाप के सेवा करके तऽ बड़ चिकन आ बहू के सेवा करके तऽ बड़ खराब नहीं बाप रे गए? बाप, छोड़ा के देखली मन सुखा तऽ ओहो कहै छै कि हम तऽ बहू के गेल रहियै एरम झुमका किनै लए ओहो दोकान। हमरे दोष है, हम हाँ, जेना बहू जेना के करतै सेवा तेना। कर। जा चुप। तोरा आरके तऽ गाम के रूल व्यवहार के बिगाड़ के नाश कए देली मंगला। तऽ की करियै, बहू के हम भगा दियै, छोड़ि दियै? काल्हि खरी तोरो धिया पुता देखतो तऽ वएह बानी सिखतो घर। गए तू सब तऽ चाहै छी कि पति पत्नी में मेल नहीं रहै, हमेशा थूरे बहू के तऽ बड़ नीक, तब तोर सबके करे जाते कलेजा। जुड़ेतो। तोरे टा के हाँ। जमाना छौ, हमरा आरके जमाना रहै। तोरा जमाना में नहीं चलै छल, हमरा जमाना में चलै छै। चलै छलै। सिया बहू के सेवा करे, बहू सिया के सेवा करे, दुनू गोटा करै छी। रौ बुझलिही? गाम घर के तऽ लाज शरम विचार उठा के पी लेलही तोरा आरके। बुझही। हमरा आरके तऽ शरम से लड़ैत लाज होइए। हाँ, हाँ। तोरा आरके तोहर आ ओहि मन सुखा के हाँ। छिछा बगत देख। तऽ जोना चुल्लू भर पानी में डूब के मरि जो, मरब शरम से लाज किया? होय जे बानी। बुढ़िया नहीं तऽ कहीं जो जो हो गाम हमेशा घरमे तू खाली सुनै। उल्टा सीधा बात बजैत रहै छ, नीक बात एकोटा नहि बजैत रहै छ। हैं? जे एतने दिमाग गाम बुढ़िया घर में नहीं होइछलै से तोरा आरके छौड़ा चढ़ि कए देली। तऽ किया नहि करब? गन्ह कए देली। पहिले वाला जमाना में नहीं होइ छै, लेकिन आब के ओए। जमाना में सब कुछ देखे के पड़तै। जमाना जमाना कोन बदली भेलै रे? धरती वएह छै, लोग इएह छै, लोग बदली भेलै रे। हाँ, हाँ। बुझली व्यवहार, बुझली ने, एहन चालि व्यवहार हमरा को नहीं निक लगै। हमरा घर के मैटर में तू नहीं पड़। हमर बहू छै, अपना बहू के हम सेवा करबे, प्यार करबे, दुलार करबे। आ बुढ़वा बीच में टांग रहते तो ओकरा ठोट पकड़ के मारबो जै दिना करबे। बूढ़ हेबी ने मंगला, हाँ। आ तोरो जे बेटा रहतो पुतोह रहतो ओना करिहे तब पता लगतौ रे। तब अखने हम बूढ़ होबै कहे नहीं है, बूढ़ होइ छियै। भेटतै तऽ ओकरा हँ मोनक बात कहबै। की बात? कहलियौ तू तऽ हमर बेटाके संगी छी ने। हाँ हाँ, ये लंगोटिया यार छियै। हाँ तऽ लंगोटिया यार छी। हाँ। तऽ संगी अगर कोनो गलत रास्ता पकड़ि लेने छै। कथी चोरी करे सीख गेलै की? नहीं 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 नहीं, का? कहऽके मतलब गलत रास्ता पकड़ि लेने छै तऽ दोसर संगी ओकरा समझबै छै तऽ बात बुझै छै। माय बापके बात नहि मानलक, लेकिन लोक आइ काल्हि संगीके बात मानै छै। के एहन बात सीख गेलै? छौरी पानी करे की? अरे से सब नहीं रे बौआ। हाँ। छौरी पानी की करते, तहूसँ खराब लत लागि गेल छै ओकरा। ओ पैंट में या राते के मुति लै की? कथी बात करै छ रे, हम से नहि कहै छियौ रे। देखी बियाह करै छै लोक। हाँ। आँय, तऽ कनिया घरमे अबै छै तऽ कनियाके काज होइ छै घरवलाके सेवा बर्दाश्त करनाइ। बौआ रे, हमर बौआ जे छै ने मंगला, की कहियौ रे, देखल नहि जाइए, होइए हे भगवान आँखि दुनू आन्हर भऽ जा। अङ्गनामे चटैया बिछा देतौ, गमछा बिछा देतौ, ताहिपर मौगी लेटल रहै छै आ ओकर कोर दबबै छै। इला ने की आ पूछ पूछ हमरे देख के तो सिखलकै हन। हमहूँ तऽ बहू के सेवा करै छियै, गोर जाते छियै, साया साड़ी ब्लाउज खींचै छियै, बर्तन माजै छियै, चौका बर्तन सब करै छियै। अरे हे, तोहू बोहे के गुलाम छै? हाँ। हैं? जेहन हमर हम छियै ओने हमर यारो ने होते। ठीके कहलकै, जे डॉक्टर फरमावे हैं, आ से रोगी के भावे। हाँ। हैं? हाँ। तऽ दुनू आदमी एके छै, एके थाली के ही नहीं। हैं? हाँ। तोहू मौगी के गुलाम छै। हाँ। हे, मरि न जो, मरि न जो। हैं? हे, तोरा देखा देखी गाम के जते धिया पुता छौड़ा सब छै, हाँ। हैं? सब अहिना करतै ने, हैं? तखन तऽ गाम के रूल खराब भऽ जेतै ने रौ। हैं? बुझक आहो, ई बात बताबऽ तऽ दसमियो काकी हमरा पाठ पढ़ाबै आयल छल, ज्ञान के पाठ। आहो, बहू के नहि सेवा करबै तऽ केकरा सेवा करबै? बहू हमरा हर चीजमे साथ रहै है। रातिके सुतै छियै तऽ हमरे साथमे रहै है। कर दूगो बच्चाके माय बनि गेलै हन, हमरा बाप बना देलकै, हमरा बाबूके दादा बना देलकै, मायके दादी बना देलकै, तऽ ओकरा नहि सेवा करबै तऽ केकरा सेवा करबै? आँय अरे सरवा, वंशे बुड़ल छौ तोहर, वंशे बुड़ल छौ। एकर मतलब छै हमरा बेटाके बिगाड़ली तऽ एकरा सन सन कते बेटाके बिगाड़ने हेबही तू। हैं? हट, मरि जो एहि जिनगीसँ। हैं? हे, एक दिन जे छै ने तते पछतेबे बौआ, तते पछतेबे। कथी पछतेबै? हैं, बहू के सेवा करे तऽ पछता है? ना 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 ना, बहू के सेवा करे तऽ स्वर्ग में जाए, हमहूँ जाइ छी। जो सार, स्वर्ग में की जेमे, एक दिन नरक भेटतौ, नरक। माय बाप के तरफ भी आ बहू के सेवा करबी। नहीं नहीं, हमरा कुछो के नहीं दिक्कत यऽ। हमर घर वाला एहन तऽ कहै छै भगवान सबके घर वाला दियौ। हम तऽ कहै छी 7 बेर के जन्म अबै तभियो एहने घर वाला कनिया। हमरा दिए, घर वाला मिले। बाप, जब आबै छै तब टेलीफोन लगले रहै छै कानमे हरदम। रख में। हाँ काकी, की भेल? कहलियै लगऽ नहि कहबह तऽ सुपद बात कहै छियै, हम ककरो अङ्गना जाइ छियै तऽ। अहाँ कहऽ की चाहै छियै से बोलू ने। जे कहै लेली से तऽ कहबे करबह। की बोलू? कहलियै ई अङ्गनामे जे बिछौन कए दै छ आ मर्दाबा से जे जतबैत रहै छ, ई पूरे गामके जे व्यवहार ई फैला देलहक, गनका देलहक, किया? कोन मौगी मर्दाबा कहते हमरा आँय जे हम गंदगी फैला देलियै? कोनो मौगी सैया डाही बेटवा डाही क्या कोनो मर्दाबा पुता खौका नि पुता लोक के गारि गालिये नहि दऽ। हां, देबे ने गारि मुँह त बड़ की है, देबे ने सन गारि त कहलकै। की के कहत हमरा आँय? कहलकै मर जा। हमर से छियै, हम ओकर बहू छी। हमरा मोन है जे हम दुनू से बहू अंगना में उहरेबे करी तऽ कोई हमरा रोकि दे? कोई रोकि ए, दे? तोरे टा के जमाना एलै, ओंघरै जे मन होइ छौ सएह करऽ लगै जमाना छौ। नहि। हैं? तऽ ए, तोरे टाबा आब हम पकड़ल के सैया तऽ एखन हमरो बेटा पुतोह एहिना करऽ लगल। अहाँके बेटा पुतोह के गेली सुखबै ले नहि देलियै। नीक बात कहलियै कनिया, हो तऽ लगलक कुटकुटिया हमरा के किया भरि नहि दे। लागत? जाँतै छै हमर से, पीचै छै हमरा हमर से, बना के खाय लए दै छै हमरा हमर से, आ देह के लए सौंसे टोला लोक के जरै छै, सौंसे लोक गाँव लोक नहि के नीक जरै लगै छै ई हाँ। चलन व्यवहार सब गाम में नहि नीक लगै छै। नहि नीक लगै छै तऽ लोक जे भरि पेट के खाइ छै से हमरा नहि नीक लगै छै। लोक जे रोड पर छमैक छमैक के चलै छै से हमरा नहि नीक लगै छै। तऽ लोक छोड़ि देतै? छोड़ि देतै लोक? हमरा कहने से छोड़तै? नहि छोड़तै। तऽ हम किया केकरो बात सुनियै? आँय, अरे हमर सैया है कटतवलवा, हम तऽ नंगटे नचबै ने, हम तऽ नंगटे। हाँ, नहि छै। कैला ने, कैला ने, लाओ ना, देह तखनो दुखाई है। जा, दुखाइ खसा है, देबै। लेकिन से बजा तोरा दे। अंगना तऽ कहियो घुरि कऽ नहि हम जा एबै जा बौआ। काकी, रुकना गे। देखी श्याम बाबू के प्रेम देखल के बुढ़िया के टीस मारि देलके, भागले। ओहे देखली ले लड़ै ले आयल रहे हमरा। घर त घर बाहरो के लोग सबके जलन होइ छै श्याम बाबू के प्यार देख कऽ, प्रेम देख कऽ। हमरा कहै छै कि बिगाड़ै छै, सौंसे गाँव में गंदगी फैलबै छै, बुझियौ तऽ। बुझियौ, बुझियौ। आँय, श्याम बाबू में प्यार रहतै तऽ लोक कते गंदगी फैलबै छै। तऽ कहे दो, नहीं तऽ कहे, तऽ कहे दियो। प्यारी हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां, तू मुमताज है मेरे ख्वाबों की, मैं तेरा साहे जहां। नाचि ले, नाचि ले सा। नाचि ले, नाचि ले, नाचि ले। देखै छी, नाक देखै तऽ छी। कटाइए देला न आय। जखनी से अब हम प्रेम कर छै बुढ़वा हमरा मारि बैठैया, मारि बैठा। क्या मारै छ, क्या मारै छ हमरा? आँय? नीक नहि हेतै मन सुखा के। ए जकरा एहिठाम गेल छला देखली मौगी के सेवा करैत। आ ओ तोरा कहलको जे सेवा केला से ई सब फायदा होइ छै। बहू के जते सेवा करे तते मेवा मिले हे, तते मेवा मिले हे, बुझला हा? हाँ रे बौआ। कऽ ले अखन सेवा, हमरा जकाँ बुढ़ेबा ने तऽ मेवा नहि भेटतौ। तऽ कथी? अनर नेवा भेटतौ। अच्छा कोई बात नहीं, ओकरा काटि के भागि के खा लेबै। नहीं कली बहू के सेवा तब ने साझे तोहर बोटी भीतर के चलि गेल। आय हमर से करे छै हमर सेवा तब ने हम अखन तक से आ बहू दुनू रहै छी। कनिक वो नाज करना, बाप छियौ, पुतोहु हैत हमर। कोई बात नहीं, बहुत जल्द ता फिल्म इंडस्ट्री बनते आ के हीरो रहबे, हमर बहु हीरोइन रहते आ तू के विलेन रहबे। बाप नहीं, तू सबसे बड़का पाप छ, पाप। हम त कहै छियै चटाई ल ला, बोरिया बिस्तर ल ला, बथने पर माल वाला घर में सुती है, कैला घर में आबै छै सुतऽ झूठो के पड़त, माथा पच्ची सुतऽ करै छै। पड़त। आ नहीं त बोरिया बिस्तर ला चल जा हरिद्वार, काशी चल जा, प्रयाग चल जा, वृंदावन चल जा, वंश मथुरा चल जा। तोरा भगवान के सन भजन वंश करतै। लोचन जे जाहि घर में भऽ जेतै ने। आँय, रे, तोरा देखा देखी गाम के सब छौड़ा सब जे छै ने बहू के सेवा करत। बढ़िया तोरे बात बहाना की भऽ बढ़िया गेलै? बात छै, से बहू में जते प्रेम रहै छै ना। घर में सुख शांति गांव रहै घर के छै। लोग सब जब बहू के मारे है ना तो उहो में नहीं अथी कहते, बहू के फनमा बड में मारे है। आ प्यारो भाव के तो गांव समाज के लोग से अथी करता है, कोनो में इज्जत नहीं कर सकता। प्रतिष्ठा के कोनो ख्याल नहि। कोनो नहीं, हम ठीक छी, हमर बहू ठीक है, बस भऽ गेल। दुनियादारी कोई कतौ जाए, हमरा कोई टेंशन। चल।